की कहाँ बुनि दै छै बुढ़बो जे छै ने हमर सठियले छै भरि दिन जाइ छै भोरे सवेरे उठि कऽ मूँग तोड़ि कऽ एक बोरा मूँग नहि होइ छै एक पौआ निकलै नहि छै वएहमे बापके लोड़ा बुनि देलकै की करबै भगवानो तऽ दुख दए देलकै। की होइ छै रे? आबि गेलह। एहें? आबि गेलह। देखै छी जखन आबै छै तखन तू कामे करै छी। तू जानै छह ने हमर बुढ़बा। नहि नहि नहि। लोढ़ी कतऽ छौ? लोढ़ी की करबी? दए दै छियौ ओकर। बिना लोढ़ी से नहि सुखै छै ई। की ओ नया कानून निकालि देलकै देखै नहि छौ? एते एते। बोलो। एहने जिंदगी में रहबी। देखै छी एहने हमरा जिंदगी में की रहबै? जानबे करै छह तू बुढ़बा के हाल। देखै छी स्टाइल। बूढ़ा पेंशन उठै छै, बैठ बैठ के खाइ छै। एक काम कर। बोलो। हमर संग चल तू पंजाब। पंजाब तऽ दस दस बार गेलियै हो। तऽ एहने रहिए, बाप के कुट्टी सनी लगैए, मूंग लारिए, भैंस चरिए, एको टका दै छौ? हमरा देखै छी लाख लाख टका कमाबै छियै, फेर हम फॉर्च्यूनर पर घुमै छी, चश्मा देखै हाँ? छी बाल। बाप रे बाप। हाँ। कहिया जाइ छौ? 20,000 टका महीना दियौ, तू पंजाब चल हमर सब। काम कोन छियै? काम काम तऽ एकदम बैठले सुतल रहते, अभी तो पैसा मिलैत रहते। ऑफिस में रहै छी हम, एसी लागल एकदम। ऑफिस में रहै छै, देखलियौ ने तऽ बोरा उठाबै रहै। बोरा ऑफिस में कलम चलबै छी, कलम बोरा उठबै वाला के जे एहने रहते, देखै छी की बढ़िया छै। देखैयो मे तऽ लागै छै तहिना। हाँ। एना काम कर। हाँ। आइ पंजाब जा रहल छी, तू तैयार हो फटाफट। आइए? आइए फटाफट तैयार हो, तैयार भए कऽ सटासट तू नहा सुना के तैयार हो। सुनो ने। हाँ। बुढ़बा कहै लए पड़तै ने फेर। बुढ़बा कही 500,000 टका ठक। भाड़ा? भाड़ा ओते दैये देबै, 500 टका बुढ़बा से ले ने, कही ने करोड़पति बना देबो। फॉर्च्यूनर पर नहि घुमबी, एने भैंसे पर खाली चढ़बी। मतलब घर बनबे के फॉर्च्यूनर पर घुमबै? घर दुआर सब बन जेतै, तू हमर संग चल। हाँ? देखै छी हमर लाइफ, फॉर्च्यूनर पर घुमै से तऽ रहियै छै। पहिले, हमहूँ ने भैंस चरबै रहियै, तोर संगमे जाइ रहियै ने। हँ। अखन देखी तऽ भैंस चरबै छियै हमे। भैंस बेच देलक छेबे करलै। बेच देलियै, आब फॉर्च्यूनर पर देखै चढ़ै ने छियै। हमर बुढ़बा दस दस टा राखने छै, हुला दै छै छड़। तैयार हो फटाफट, ठकुआ टकुआ बना, तैयार हो जल्दी। भैंस कहाँ है रे? भैंस रे? बस खेत में छै, अथी करल गेल, ठक देलक। मगर खेत से आबै खेत में कहाँ रे? रे पानि पियल ने? हमरा नहि कही जा, अंगना मे छौ। मुरलिया के छौ? अंगना मे छौ। नाम छौ हमरो। आब दिन तुला गेलो यार धूप में मरते मरते, आ भूखो एहन लागल छै कि भाय छोड़ा की सब करलकै नहि करलकै। हे हो बाप के लड़ाई छप्पा बकते दी के भाय धूप हुए का ए जा मूंग लाड़े रहियन। भैंस के पानि पियलन रे? भैंस कहाँ छौ? कलियन। छोड़ि देलन? पानि पियल है? तब। ला हमरा खा ला, सत्तू ला कनिटा खा ला। हमरा तऽ भूख से प्राण उड़ैया। खेत खेतो नहि देखल जाइ हम तऽ कोइ बेर। सुनल ने? जल्दी ला पानि ला, एक लोटा पहिले हमरा। जाइ छियौ। साला सत्तुओ तऽ सोटे छै, दए दै छियै फुटे छै। इहो बुढ़िया चुगली करना फोन छै भरि के, करा घर में लड़ा, करा घर में लड़ा, करा लग मारे। केने गेलियै कतऽ गेलै? ई खा, फुटा खा। फुटा खेबै? दाँत छै रे? सत्तू नहि छै। दिमाग मैं काम खा नहि करै गेलहुँ। छै? मैं खा गेलै यऽ। तब? भरि दिन काम करियै हम, मैं खा गेलै हाँ? तब ले खा, फुटे खा। जो लगवा कर हला वाला पैसा की हो रे का करे? सत्तू भेलै, सत्तू नहि ओ भेलै। तऽ मिलै छौ ने। नहि खेबै, हटा ला। नहि खोज गेला, खोज गेला। ए! ज्यादा चिंता नहि करी, चल। की करबै मर भाई? पंजाब। बूढ़ भाई पंजाब ई एक बेर गेला तऽ 5.5 कमेला, फेर पंजाब बेटिया। बात करी। चोदना तऽ दिन रात चारि बेर हम पंजाब टका भेलियै घर से, आबै लए जाय लए पंजाब भाड़ा धऽ कमाबै लए कुछ नहि। हँ। की जानबै? जाइ छियै पंजाब। पंजाब तोरा नहि जानै छै। किया? अगला बेर केतना कमा देलहन? घर से भेलियै 3000 भाड़ा, जाय घुरती 3000 दह, आबै गेलो 3000 दह। किस्ता जरिहन 800 भेजलो रहिहन। 800 भए गेलै किस्ता। तब गाय माल दूध बेच बेच के किस्ता पूरा करी, किस्ता भरै छै किस्ता। जा ए, जा दारू भांग पिए छ। ए नहि खोइ गेला, जल्दी। नहि खोज। जल्दी खोइ गेला एठिया ने हमरा ली। सुनलहन? पंजाब तोर छड़ा देबै। हम पंजाब जाइ छी, घरमे काम ढेरी, पंजाब जेतै। तोरा दिमाग हमर खराब है। धूपमे पानि ला पहिले पियल हमरा बेटिए चोद नहतन। उठलिया? ए हल्ला कथी करे? बुढ़बा घोसल छै। अइला पनिला। ई बाल्टी भैंस छियै? दूध राखल छै लोटामे। आ दूध खाली नहि भेलै या? दूध खेबै कि अभी? हां पियो ना बेटिया बहुत अच्छा छै तू समझ तोरा अठनी तोर हम तोड़ दै छियौ हम पंजाब तोर हम छोड़ाबै छी तोरा आबरिये हम रुक ने जहाँ तोरा हम जा रानीगंज में लगलियो दुकान पर बैठिए छौ सब पर पड़ी तोर खत्म भए तो 4टा भैंस और किने भैया। हां भैया देखो जी माहौल गड़बड़ रे। की करबो चलबे करे त बुढ़वा आज के आनो अच्छा। तू एक काम कर तैयार हो फटाफट बैग ले आ चल बुढ़वा गोड़ लगले चल। पता चलते लाइफ बनाना छौ भाई चल हमर संग। बात सही कहला। ले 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 तू तैयार हो फटाफट तू तैयार हो ना एकरा जल्दी आ चीज तीज पीन हीरो खानी बन गया। No, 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 no. Jeans पीन ले पीन लिया स्टेशन पर पीन लेबै रस्ते में पीन चल फटाफट कर। ना ना रुका पीन ले छै। अरे पता बुढ़वा के तुम्हारा छोड़ा पिछिया छै। जल्दी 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 रुका ना पीन में टाइम लगता ना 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 दे टाका ठेकेदार से दिया पता नहीं चलता है पता गोड़ लग लेती गोड़ लग ले गोसिंग में गोड़ लग लिया लाइट ले जल्दी देख बेल्ट आइबो दे गेम ला बेल्ट पीने जल्दी पीने बेल्ट रास्ता में पीने हाथ गोसिंग गोड़ लग ले लग लिया हां लग ले। बाबू बाबू आओ के छियौ हमे के छियै बोला चल जा छियो कतऽ रे पंजाब। पंजाब तो ना जानै छै। ए भाई ले दीपका देखै न जाल ना जाल ना जाल ना से जा कतना कमाई पंजाब में कर रही तू सब। अरे 20-40 हजार दिया देबे छोड़ा कमावे वाला करे वाला भाई ले जुठो से एकरा तू अब घर में बरजा के रखल 2 टका तोरो हेते। 4टा भैंस किनल छै तोर मामा चलबे ले त ई 50,000 अब बुढ़ परान में क्या तू की बेर गेलै करबा पंजाबी बाबा क्या बेर गेलै 5 बेर गेलै सब बात में नहीं है बोल भाई पंजाब तो नहीं जानै छौ कहलियो ना काम करै छै तना काम कर चल काम कर चल जा छै छोड़बा जा रहल छै निकल चल जा ए पड़ा छै हां जा छै जा छियै कहलियो ना जाऊ जाऊ चल चल दिन खोल दिन खोल जल्दी खोल कोई खोल दे पंजाब से काम मत कर रा निकल की हो रे पंजाब जाय छै यार कर डर गेल भी पंजाब रे छी चमरे तोड़ दो पीट के हम की पंजाब आ दिमाग खराब छै पंजाब ओ छोटकुन माछ लगा के गेलै हमर ओकरो लागतै सटका की हो रे ओ पहुंच गेलै रे छोटकुन मा। हां पंजाब जा रहे तू बोलहन कखनी छोड़ा एलो रहन छोड़बा छोड़ा काहिले को ना कहलन ना मिलो तक जाल दीपका। हां तू बोलहन ना हमरा कोई बेर और कुछ बोले रह ना बैग तेरा घर में उठा कर सुनहन बैग तोरा चल के पंजाब। हां बेटिया तो ओकरा समझल नहीं गेला गेला उड़ा किने ना मुरलिया। हां एटा छियै बोल रहल एकरा केना पटिया हम पंजाब जाइला लगा दतियो होटल आरू पर की कर चल गेल कर चला भाड़ देखा जन बेटिया से एकरा लगबै छै ककरो ने पंजाब में काम बहुत छै सुनले बाबू तोरा तोरे बाबू ताबू ने चमड़ा तोड़ देबो कोई हमरा नहीं चाही टका सुनले काम कर 1 टका नहीं चाही तोर हमरा ऐसे रहते हमे की करियो 10 टाका हम हां हमर समना में हमर समना में सुनले फुटानी ना कर तू कारण कि 2 गो रसगुल्ला रोजे की हो रे ये ओकरो आइते ने बात तो हम जाइ छै पता सुनले बेचारा घर में राखबे घर में उठा के पंजाब जाइ छी साला हमर चश्मो टूटि गेलै बेटी। की हो रे।